बच्चासँ अहाँ पुछलियै जे बच्चा जे अहाँ कहलहुँ जे घरमे बन्द केलकै तऽ बच्चासँ पुछलियै तोरा सङ्गे की सब भेल छलौ हँ? हँ, पुछलियै। पुछलियै तऽ कथी आर केलकौ घर बन्द केलाके बाद? तऽ कहलक पेंट खोलि देलक, गेट बन्द कऽ देलक, खिड़की बन्द कऽ देलक। एतेक हमर बच्चो कहैए कि गेट बन्द कऽ देलक, खिड़की बन्द कऽ देलक। आओर चुप कराके 4 गो रुपैआ दऽ के आ कहलक मम्मी लग घरे चलि जो। बच्चाके देखली पेंट खोलिके तऽ हमरा बच्चाके शरीर पूरा लाल टप टप, आओर जे लड़का लोकके गिरै से हमरा बेटीके भरिमे रहए लागल, पूरा शरीर रहए लगल। फेर तुरन्ते हम गेलियै, छोड़ा मायके बजेली, बहिनके बजेली, चाचीके बजेली, देखऽ देली कि देखी हमर बेटी कोन जोकरक हइ, तोहर बेटा हमरा बेटीके की केलकौ। आइ जे हमर बेटी मरि जेतै तब? तऽ कहै छै बहिनके, बहिन, हम गोर लगै छियौ, पएर पकड़ै छियौ, ई बात सच्चे हइ, नहि कतहु बज, तोहर बेटी हौ आओर हमर बेटा आइ हानि हेतौ, नहि कतहु बाज। कुछोके नहि पेपर दै हइ। गौआँ कहैए से की कहै छै, 50,000 रुपैआ लऽ कऽ कम्प्रोमाइज कर, नहि तऽ तोरा मारि देबौ, काटि देबौ, भात पानि काटि देबौ, गामसँ भगा देबौ, से कहैत रहै अमोल। ई सब उप मुखिया है आओर कमलू, जगदीश पासवान आओर की कहै छै राम प्रसाद पासवान, ई 3-4 गो मिले भगत है। थानावला आ ई आ हॉस्पिटल सब एक मिलल है। हम जतऽ जाइ छी, हॉस्पिटलो जाइ छी तऽ हॉस्पिटल कहैए कोन रिपोर्ट, कोन चीजके नकल, हमरा कोइ नहि कुछो दै है सर। आओर बड़ा बाबू कहै जहाँ जाइके है जहाँ जाउ, जहाँ जाइके है तहाँ चलि जाउ, एतऽ कोइ चीज नहि मिलै था, मेडिकल रिपोर्ट मिलै नहि है। सी ओ मे जाके पढ़ैवला है कोइ तऽ लेके जाउ, आओ पढ़ाके आउ। हमरा सभक पत्रकारिता जीवनमे कखनो कखनो कालके एहन खबरि हमरा सबके भेटैए जे खबरिके सुनिकऽ हमरा सब स्तब्ध भऽ जाइ छी, सुन्न भऽ जाइ छी। आओर हमरा लगैत अछि जे पत्रकारिता करबासँ पूर्व हमरा सबके स्वयं जे छै से किछु इंसाफ करबाक चाही। लेकिन ई देश संवैधानिक देश छै, एहिठाम तमाम तरहक चीजके लेल नियम कानून बनल छै। ककरो लेल हाई कोर्टसँ अगर कोनो चीज रिजेक्ट होइ छै तऽ रातिमे सुप्रीम कोर्टके बेंच गठित भऽ जाइ छै आओर 9 घंटाके अन्दरमे तमाम तरहक फैसला भऽ जाइ छै। आओर जखन ई समाचार हम पढ़ि रहल छी तऽ ठीक 24 घंटा पहिलेके ई घटनाक्रम छै जे देश स्तर पर तमाम तरहक लोक देख रहल छै। मुदा मधुबनी जिलाके राजनगर प्रखंडके एकटा गाँवमे हमरा सब बैसल छी आओर एहि गाँवमे जे लोक छथि, जे ई पीड़ित परिजन छथि, ई माय, ई बाप, इहो सब ओहने जे छै से इच्छुक छलाह है। हिनको सबके मोनमे ओहने तरहक बात रहल हेतनि जे 1 जूनके हिनकर 2.5 सालके बच्चीके सङ्गे कथित दुष्कर्म जे छै से भऽ जाइत छनि, 2.5 सालके बच्चीके सङ्गे, बेटीके सङ्गे। आओर तकरा बाद आइ हमसब 2 जुलाइके जे छै से ई रिपोर्टिंग कऽ रहल छी। आओर एहि बीचमे एतेक दिनके बाद ई घटना किया प्रकाशमे एलै? तऽ एहि बीचमे ई माय थाना, पुलिस, एम्हर ओम्हर, हॉस्पिटल, तमाम जगह चलि गेलथि। नहि थानेसँ रेस्पॉन्स भेटलै आओर नहि कोनो डॉक्टरे लगसँ किछु रिस्पॉन्स भेटलै। तऽ ई एहि we the people of India, हम भारतके लोग, जे जे प्रियम्बल कहै छियै संविधानके, जे आत्मा कहै छियै, ताहिमे जे लिखल छै जे हम भारतके लोग, तऽ एहि भारतमे दू तरहक लोग जे एकटा लोकके लेल रातिमे सुप्रीम कोर्ट गठित होइ छै, सुप्रीम कोर्टके एकटा बेंच गठित होइ छै, 9 घंटाके अन्दरमे तमाम फैसलाके निपटारा भऽ जाइ छै, लेकिन दोसर परिवार जकर 2.5 सालके बच्चाके सङ्गे दुष्कर्म होइत छै, ओ 1 महीनासँ दर दर भटकि रहल छै, कोनो इंसाफ जे छै से नहि भेटैत छै बच्चाके माय। आओर ओहिसँ पूर्व एकटा चीज जे एखुनका तथाकथित यूट्यूबर सब छथि, हुनका सबके लेल कहि दै छियनि जे अहाँ सब हाथमे माइक लऽ कऽ काज जरूर कऽ रहल छी, लेकिन कमसँ कम किछु नियम कानून आओर पत्रकारिताके जे छै से किछु नहि किछु तऽ बेसिक सेंस हेबाक चाही। आओर ई सबके बुझल छै जे सुप्रीम कोर्टके गाइडलाइंस छै जे कोनो रेप विक्टिम्स, कोनो एसिड अटैक या एहन तरहक जे कोनो सेंसिटिव इश्यूज छै, ताहिमे ओहि पीड़ित परिजनके परिचय पहचान नहि देखायल जाइ छै, चेहरा नहि देखायल जाइ छै, ओकर गाम, ओकर नाम, ई सब नहि देखायल जाइ छै। अहाँ सभक जे ई कुकृत्य अइ, एकरा कुकृत्य कहल जाय, कोर्ट शो कॉज कऽ सकैए। कोनो वकील अगर अहाँ सब पर मानहानिके केस ठोकि देत तऽ अहाँ सबके जेल भऽ जायत, जीवनमे कहियो पत्रकारिता नहि कऽ सकै छी। एहि सब चीज पर कनेक एक रति ध्यान देब। खैर, अस्त हमरा सब वापिस अबै छी आओर पीड़ित परिजनसँ हमरा सब जनबाक कोशिश करै छी। कहियाके ई घटना अइ? सर, 1 तारीखके। 1 जूनके घटना? हँ। तऽ केना पता लगलै? ओ एतेटा हमर बेटी प्याज लऽ कऽ एलै सर। ओ प्याज पक्का पर बैठके कटै छलै चक्कू लऽ लऽ। तऽ हम कहलियै, बेटी, ककर प्याज है? चिक्कन प्याज है, जकर प्याज है तकर तू दऽ आही। तऽ कहै छै, नहि मम्मी, हमरा रोडपर मिलल। तऽ हम कहलियै, ठीक है। कचरिते छलै, हम ओतेक ध्यान नहि देलियै। फेर हमर ननदि एलै, कहै छै भौजी एकरा छल अविनाश घरमे बन्द केने, ई बड्ड चिचियाइ छल, से की कहै छै, पुछियौ ने एकरा की केलकै। हम कहलियै अहाँ कतऽ छलियै? तऽ हम आ विभा दीदी टी वी देखै छलियै दोसरा रूममे आ एकरा दोसरा रूममे बन्द केने छलै, तऽ खूब चिचियाइ छलै। तऽ हम कहलियै घरके खेलौलकै? तऽ विभा। विभा घर खोलेलाके बाद से की कहै छै, अङ्गना अयलै ई हमर बेटी, तऽ हमरा देखऽ देलकै कि 4 गो रुपैआ अविनाश भैया देलक। तऽ हम कहलियै ठीक हइ। ओ पाइपर हम नहि ध्यान देलियै, कहलियै धियापुता हइ, ओहिना दे देने हेतै, नहाय सोनाय लए गेल तऽ खुल्ला पाइ रहै छै धियापुताके जेबमे, हमरो आरके तऽ दे दै छै बच्चा बुच्चीके। तऽ हम ओहि पाइपर सर ध्यान नहि देलियै। जब ई हमर ननदि कहलकै बेरियाके टाइममे 5-6 बजैत रहै कि अथी घाट जाइके बेर रहै हमर, तऽ हम ओकरा बोलेली तऽ ओ आयल। तालेमे हमर ननदि आयल, ओ जे हमरा कहलक तऽ हम बच्चाके देखली पेन्ट खोलिके, तऽ हमरा बच्चाके शरीर पूरा लाल टप टप, आओर जे लड़का लोकके गिरै से हमरा बेटीके भरिमे रहै लागल, पूरा शरीर रहै लगल। फेर तुरन्ते हम गेलियै, छोड़ा मायके बजेली, बहिनके बजेली, चाचीके बजेली, देखऽ देली कि देखी हमर बेटी कोन जोकरक हइ, तोहर बेटा हमरा बेटीके की केलकौ गऽ, आइ जे हमर बेटी मरि जेतै तब? तऽ कहै छै बहिनके, बहिन हम गोर लगै छियौ, पएर पकड़ै छियौ, ई बात सच्चे हइ, नहि कतहु बज, तोहर बेटी हौ आओर हमर बेटा आइ हानि हेतौ, नहि कतहु बाज। से सब कहिके ओकर मायसँ हम की कहलियै, ठीक हइ, बेटी हो आ बेटा हो। तऽ एकर माय चलि गेल, एकर चाचियो चलि गेल। एकर चाची कनि रुकल, कहै छै जे अपराध केने से अपराधी कहतौ। हँ, से सब ओकर चाची बाजिके ओहो बेचारी चलि गेलै। फेर हमर घरवला रहए घरमे सुतल। एकरा हम कहली कि देखियौ अविनाश नन्दिनीके सने के केहन केलक, कि अविनाश गेलै तऽ गेलै कतऽ, अविनाश नहि घरे। ई की कहलक से अहाँ जाउ बाध, अविनाश औतै तऽ हम ओकरा 4 झापड़ मारबै। तऽ ठीक हइ, हमरा बाध भेज देलक ललकारि झझकारिके मारि पीटके हमरे। हम अपन बाध गेली, हम बाधसँ तुरन्त रिटर्न घुरिके अयली जल्दीमे। तऽ अविनाश मिलल? तऽ कहलक नहि, नहि मिललै। तऽ ठीक हइ, ईसब कहलक हम मारबै पिटबै, तू आर कह शान्त रह। फेर हम अयली साँझमे तऽ एकरा आरके पुछलाके बाद ईसब कहलक नहि अविनाश मिललै। तऽ ओकरा मायके हम गारि दिअ लगली, गारि दैत रही। ओकर माय घरसँ निकलिके आयल गारि दैत, कहैए गे सौतीन, तोहर बेटी तऽ हौ भीख मङ्गनी। तऽ हम कहलियै ठीक हइ, भीख मङ्गनी हमर बेटी हइ तऽ तोरा रोटी एगो जुड़लौ तऽ दैती आ नहि जुड़लौ तऽ भगा दैती हमरा बेटीके, नहि कहती तू अपना बेटाके घरमे बन्द कऽ लै लए। हमरा बच्चा केहन लीला तोहर बेटा केना केलकौ गऽ, तू पहिने बेटाके देखऽ दे। तऽ कहै दोकान सब हइ, हाट सब हइ, बाजार सब हइ, काटि दिहए मारि दिहए, ओकरा दोकानपर गेल हइ। से ओनाहिए करिते करिते गारा गारी ओकरा आरके संगे हमरा होइते रहल पूरा राति, बड़ी राति तक भेल, बहुते गारि गराउल भेल। फेर सब लोकसब हमरा शान्त कऽ देलक कि अहाँ चुप हू, चुप हू, एहि बातके फैसला भिनसर हेतै। तऽ हम अपन चुप भऽ गेली। फेर भिनसरियामे हम सुतिके उठली तऽ ओकरा हम फेर गारि पढ़ऽ लगली सुति उठिके कि हम गारि पढ़बै तऽ ओ पंचैती बैठेतै। पंचैती पर गेलै तऽ पंचैती बैठेतै। रातिमे कहलक पंचैती सुबहमे फैसला हेतै, तऽ सुबह भेलै तऽ नहि बैठबै तऽ हम अपन गारि पढ़ब। हम गारि जे दैत रहै, गारि दैत दैत जब ओकर घरवला या ओकर भतीजा छोड़ा अविनाशके बाप आओर ओकर भाय कार्तिक घरसँ अयलै, निकलिके हमरा कहैए गै गारि पढ़बही? हम कहलियै हँ, गारि पढ़बौ। गारि पढ़बही तऽ चरसा नापि देबौ। हमरा की कहै, 5 लाख रुपैआ जुर्माना रख आओर हमहूँ रखै छियै आ चल बच्चाके मेडिकल करा, हम गाड़ी निकालै छियै, गाड़ीके भाड़ा हमही देबौ। हम कहलियै ठीक हइ, चल चल तऽ चल। आ तब की कहैए कार्तिकवा, जा जा दोकान खोलऽ गऽ, जा जा, एकरा बुते तऽ की कयल जा जा। फेर पंचैती, फेर हम गारि दैते रहली तऽ सब पंचैती पर गेल। बच्चासँ अहाँ पुछलियै जे बच्चा जे अहाँ कहलहुँ जे घरमे बन्द केलकै, तऽ बच्चासँ पुछलियै तोरा सङ्गे की सब भेल छलौ? हँ, पुछलियै, पुछलियै तऽ कथी आर केलकौ घर बन्द केलाके बाद? तऽ कहलक पेन्ट खोलि देलक, गेट बन्द कऽ देलक, खिड़की बन्द कऽ देलक। एते हमर बच्चो कहैए कि गेट बन्द कऽ देलक, खिड़की बन्द कऽ देलक, आओर चुप कराके 4 गो रुपैआ दऽ के आ कहलक मम्मी लग घरे चलि जो। एते हमर बच्चा हमरा लग बजल कि घरे चलि जो। ओहिके बाद ओकरा मायके हम बजा के अनने छी। आओर की कहै छै, गारि दैत दैत तऽ ओ कहलक 5 लाख रुपैआ जुड़ तऽ कोनो हॉस्पिटल लऽ गेल रहियै बच्चाके? हँ सर, तब गारि हॉस्पिटल हैया बताबै छी। गारि दैत दैत ई सब नहि केलक पंचैती, तऽ हम फेर की कहै छै, पंचैतीके नाम लेलक तऽ हम अपना नैहरा फोन केली, भायके बजेली, अपन भायके, चचेरी भायके। दुनू हमर भाय आयल तऽ कहलकै पंचैती कखन? हम कहली दुपहरियाके नाम लेलकै दुपहरमे। फेर दुपहरियामे सब लोग काम करऽ चलि गेलै, तऽ पंचैती कखन हेतै? तऽ साँझमे। तऽ साँझोके बाद हम कहलियै साँझमे नुका लोक खा पीके सुति रहै, पंचैती कखन हेतै? तऽ काल्हि। ई काल्हिके नाम लेलक। ओहिके बाद हम थाना गेली कि नहि हमर कोइ पंचैती करत। हम सौँसे गाममे लोकके पुछली कि पंचैती कऽ दऽ, पंचैती कऽ दऽ। सब कहलक नहि नहि, एहि पंच एहन गपके पंचैती नहि बैठतै, अपन थाना जाउ, थानासँ जे मन होइए से करू गऽ, एनुका लोक कोइ फैसला नहि करत, गौआँ जकाँ अच्छा नहि हइ। जकरे मुखिया मुखिया सरपंच के कहने रहिए? सरपंच साहेब आरके कहने रहिए। मुखिया जीके घर दूर है, मुखिया जीके घर हम नहि गेली, उप मुखिया आरके अङ्गना गेली, ओ सब कोइ नहि तखन साथ देलक। सब कहलक फल्लाँ जगह चलि गेलै, चिल्लाँ जगह चलि गेलै। हम लास्टमे सौँसे गामके लोक कहलक ककर मुँह तकै छै, कोइ नहि सहारा हौ तोहर, चलि जो हॉस्पिटल अथी थाना। हम पहिले हॉस्पिटलमे की भेल से पहिले कहू। थाना गेली सर, तऽ सुजीता मैडम बड़ा बाबू रहए, दुनू आवेदन देखलक। आवेदन देखलाके बाद बड़ा बाबू कहलक सुजीता मैडमके इसको अकेले में ले जाओ और पूछ पाछ करो और देखियो। सुजीता मैडम पूछ पाछ केलक, कपड़ा खोलिके देखलक बच्चाके, तऽ बड़ा बाबूके आयल तऽ कहलकै ठीके है सर। सर कहलक जल्दी गाड़ी निकालू, बच्चाके मेडिकल करवाउ। मेडिकल करबै लए लऽ गेल राजनगर हॉस्पिटल। हॉस्पिटलमे एक बार कि तीन तीन बेरके मेडिकल करेलक। फेर सिनेमा हॉल तर गाड़ी चलि गेल रहै। ओ मैडम की कहलक से ई सब जे लगल है बच्चाके ऊपर से पहिनेसँ लगल छल। हम कहलियै नहि, पहिनेसँ गिरै छल किछो बच्चाके। हम कहलियै नहि दीदी, हम जरे जरे नहा सोनेने छी बच्चाके, खिएने पीने छी सब आदमी। ओहिके बाद हमर बच्चा कि हमर ननदि आर आयल रहै तऽ ओकर दोकान दौरी तऽ खेले सामनेमे घर हइ तऽ खेले हमहूँ देखै छलियै खेले धूपे, तऽ हम ओतेक शौक नहि केलियै, छोड़ि देलियै बातके। की कहै छै तब से ई हॉस्पिटलमे जाँच पड़ताल कऽ कऽ दीदी बच्चाके कहलक ले जाउ, हमरासँ नहि हो पाबैए, मधुबनी ले जाउ सदरमे। मधुबनी जाइत रहै सदरमे सिनेमा हॉल लग गाड़ी चलि गेल तऽ फेर डॉक्टरनी फोन केलकै कि बच्चाके कोइ कटल खुटल आओर की कहै छै लहसुन उसनके निशाना नहि लेलियै, बच्चाके लहसुन हइ तऽ पुछियौ। ओ सुजीता मैडम कहलक बच्चाके लहसुन हइ? हम कहलियै हँ दीदी हइ। तऽ कहलकै चलू देखाउ। ओ सब नहि लिखलकै मैडम, फेरसँ लिखतै। फेर लऽ कऽ एली, फेरसँ बच्चाके मेडिकलवला जाँच फेरसँ ओ केलक। ओहि लगाके 3 गो मेडिकल भेल आ ओहिके बाद ले गेल मधुबनी। मधुबनी गेली तऽ मधुबनी गेलाके बाद ओ की कहै छै बच्चाके जोख तोल केलक सबकिछु। आ मैडम जे रहै ओ ऑपरेशनमे घुसि गेल, डॉक्टर आर मेडिकलवला डॉक्टर रहै ऑपरेशनमे घुसि गेल। तऽ ओतऽ हम आर काफी देर बैठल बैठल हमरा आरके ओते राति भए गेल तब। ठीक ठीक छै, बुझि गेलहुँ अहाँके बात। एखन तक कोनो मेडिकल रिपोर्ट भेटल अहाँ सबके? नहि सर, कुछो नहि देलक, कोनो रिपोर्ट नहि। मेडिकल रिपोर्टके लिए 100 दिन दौड़ेलक, 10-15 दिन तक, सुबह आओ शाम आओ, सुबह आओ शाम आओ। जाइ छलियै तऽ आब कहै छलै क्या चाहते हो? तऽ हम कहलियै सर फोन करै छी तऽ अहाँ कहै छियै सुबहमे आउ। ई के के कहै छला थाना पर? अशोक सर, हँ दरोगे है, अशोक सर नाम है, उहे सगतर जाइ अबै है। फेर फोन करै छली तऽ कहै छलै अभी तऽ हम इलेक्शनमे फँसा हुआ है। फेर ओहिके दोसरी तेसरी फोन करै छली, सर आओ रिपोर्ट एलै? हाँ रिपोर्ट आ गया है, हम लोग गश्तीमे है, बड़ा बाबू से जाके मिलिए ने जब। एसपी एसपी के ई घटना बतेने छलियै ने मधुबनी जाकऽ? हँ, एस पी ओ के देला 15-20 दिन भऽ गेलै सर। एसपी की कहने रहै? किछु नहि कहलक ओ एस पी। जब एस पी के पहुँचैके टाइममे एस पी के निकलैके टाइम रहै भऽ गेल, एस पी के लोक दै लए पेपर से बहुते आदमी ठाढ़ रहै बरण्डापर। एस पी निकललै तऽ सभके पेपर लैत गेलै आ अपन अपन किछु ओहिपर करैत गेलै, लिखैत पढ़ैत गेलै आ फेर मैडमके हाथमे धरबैत गेलै। फेर ओहि मैडमके हम कहलियै कि एना एना दीदी दिन राति हइ से हमरा बच्चाके जरे केलक। तऽ मैडम कहलक होगा करवाइए बच्चा। मैडम कपार हाथ पीटऽ लगल कि ये बच्चा, बच्चा तऽ बच गया 1 लाख से। तऽ हम कहलियै सएह बुथुन दीदी। तऽ कहलकै ठीक है होगा करवाई, नहीं होगा आप लोग जाइए। ओतऽसँ भेज देलक। जब की कहै छै थाना पर से जे एली सर तऽ बहुते आदमीके लोलक, सरपञ्च साहेबके, मुखिया आरके, सबके बजा के। ओ हमर करहियावला मुखिया नहि आयल रहै, मने उप मुखिया आर सबके सब आयल रहै। सबके बोलाके लौलक से अहाँके हाथमे हइ, जे करबै से अहीँ हेतै। तऽ हम कहलियै कि हम से काल्हि रातिसँ हम गारि दै छियै आ फकड़लियै हम एते तऽ कोइ नहि हमरा लिए छलै। आइ हम थानापर चलि गेलियै तऽ सब आदमी आबि गेलै। तऽ कहलकै हँ, सब कोइ कहलक भिनसर पंचायत हेतै। हम कहलियै ठीक हइ, पंचैती भिनसरमे बैठेलक रातिमे। सब कहलक माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ, ई बात माफ कऽ दियौ, अहेँ करबै से हेतै। हम कहलियै कोइ बात। देखियौ, ई समाज जे छै से ककरो संगे दुष्कर्म होइ छै 2.5 सालके बच्चाके संगे आओर एठुनका जे समाज छै ओ समाज जुटै छै आओर समाजके ई कथन रहै छै जे 50,000 रुपैआ या तऽ दण्ड स्वरूप जे छै से जुर्माना ओकरा भरायल जाय या ओकरा माफ कऽ दियौ। तऽ ओहि पंचैतीमे जतेक गोटा छलाह है कि जँ हुनका परिवारमे एहन तरहक घटना होइतनि, हालाँकि फेर कहि रहल छी ककरो बच्चा सङ्गे ककरो कोनो महिलाके सङ्गे एहन तरहक चीज सोचनाइ या भेनाइ तऽ बहुत मतलब की कहि सकै छियै, एहिसँ पैघ अपराध भए नहि सकै छै। लेकिन जे ओ आदमी जतेक गोटा पंचायतमे आयल छलाह है, जँ ओहिठाम एहन तरहक पंचैती ओ करै छथिन तकै ताहिके बाद अगर ओ अपना घर जाइ छथि तऽ अपना धियापुताके अगर ओ देखै छथिन तऽ की हुनकर आत्मा जे छै से गवाही दै छनि? धिक्कार छै एहन एहन समाजके। आओर एहि समाजके जे अगुआ सब छथि, कथित जे लोक सब छथि, कमसँ कम कतहु तऽ आदमी संवेदनशील हुए। बहुत नमहर कहानी छनि, बहुत रास कहानी कहि रहल छथि। एक एकटा चीज जे छै से जकरा आगि लगै छै ओकरा अन्दरसँ लावा निकलबे करै छै, लेकिन कुल मिला कऽ बातके लबो लबाब इएह छै जे नहि प्रशासन दिससँ मदद भेट रहल छै, नहि समाज दिससँ मदद भेट रहल छै, नहि मेडिकल रिपोर्ट भेट रहल छै, जखन कि कमो नहि कमो कमोबेश जे छै से कतहु नहि कतहु सभगोटा ई एक्सेप्ट करै छै कथित रूपसँ जे एहन तरहक चीज भेलैए। कहि रहल छथि जे पैंटमे जे छै से किछु चीज लागल छै जे जकरा जे पैंटके हमसभ ओहिना राखि देने छियै ओकरा लैब भेजल जा सकै छलैए, ओहिपर स्पर्म छै या नहि छै तकर टेस्ट भऽ सकै छलैए। उम्मीद करै छी हमसभ एहि मामलाके उठेलियैए आओर एकरा एतेक सहजतासँ जे छै से मामलाके शान्त तऽ नहि हुअ देबै। देखै छियै काल्हिके बाद फेर एहिपर की अगिला अपडेट होइ छै, ओ अपडेट लऽ कऽ अबैत छी आओर एहि मामलाके लऽ कऽ जतऽ तक आगाँ बढ़नाइ हेतै ओ बढ़ल जेतै, चाहे सरकार तक होइ या प्रशासन तक होइ। आओर जँ ई घटना सही छै जे ई सबूत दऽ रहल छै जे हमरा लग ओहि बच्चाके पैंट छै, ओहि पैंटके ओहिना रखने छियै, जे रिपोर्ट भेलैए तमाम तरहक चीज, तऽ तकरा बाद जे छै जे दोषी हेतै चाहे कोनो भी रूपे होइ ओकरा सजा भेटबे टा करतै। लेकिन धिक्कार छै। हँ, किछु कहि रहल छी। और बड़ा बाबू हमरा कहैया अब चाहते क्या हो, सब दिन राति खिन के बोलायत, राति खिन के हम अपना साउस ससुरके जाइ छी संग कऽ के, हमरा छोट बच्चा है गोदीमे, नहि लेके जाइ छी, हम छोड़िके जाइ छी। बड़ा बाबू कहैया चाहते क्या, हम कहलियै सर किछो नहि, हमरा रिपोर्ट दिअ, हम की चाहब, किछु नहि, हमरा किछु नहि चाही, बेटीके मेडिकल के लिए ओ वला रिपोर्ट दऽ दिअ। तऽ कहैया नहि कोइ पढ़ा लिखा है अहाँ जरे तऽ जाउ सी ओ मे जाके पढ़ाउ। हम कहलियै सर केकरा हम पढ़ल लिखल हेबै, हमरा लिए के जेतै अपन राज काज छोड़िके। तऽ कहलकै ताहिके बाद नहीं होगा, जहाँ जाना है तहाँ जाइए, से कहलक। देखियौ ई थाना प्रभारीके गप कहि रहल छथि, राजनगर थाना प्रभारीके गप कहि रहल छथि। बात करबै हमरा सब एस पी सँ आओर हिसाब किताब मांगल जेतनि जे आखिर जे ई चीज कहि रहल छथि कतेक सत्य छै कतेक झूठ छै। देखै छियै अगर सारा चीज लोक कोर्टे जाकऽ कऽ लेतै तऽ पुलिसके एहिठाम किया कथी दुआरे बैसेने छै, उगाही करैके लेल? कुछोके नहि पेपर दै है। गौआँ कहैए से की कहै छै 50,000 रुपैआ लऽ कऽ कम्प्रोमाइज कर, नहि तऽ तोरा मारि देबौ, काटि देबौ, भात पानि काटि देबौ, गामसँ भगा देबौ, से कहैत रहै अमोल। ई सब उप मुखिया है आओर कमलू, जगदीश पासवान आओर की कहै छै राम प्रसाद पासवान, ई 3-4 गो मिले भगत है थानावला आ ई आ हॉस्पिटल सब एक मिलल है। हम जतऽ जाइ छी हॉस्पिटलो जाइ छी तऽ हॉस्पिटल कहैए कोन रिपोर्ट कोन चीजके नकल, हमरा कोइ नहि कुछो दै है सर। आओर बड़ा बाबू कहै जहाँ जाइके है जहाँ जाउ, जहाँ जाइके है तहाँ चलि जाउ, एतऽ कोइ चीज नहि मिलै, मेडिकल रिपोर्ट मिलै नहि है, सी ओ मे जाके पढ़ैवला है कोइ तऽ लेके जाउ आओ पढ़ाके आउ। हम कहलियै सर हमरा ई घटना छै आओर कोन तरहक नेग्लिजेंस छै से अपने सब देख सकै छियै। आओर एहि घटनाके छोड़बै तऽ नहि, चाहे जे हेतै एकरा पाछाँ ओकरा कहै छै ने मैथिलीमे रगड़ि देनाइ, चाहे ओ थाना प्रभारी होइ चाहे ओ वरीय पुलिस पदाधिकारी होइ, जे केओ गोटा एहिमे संलिप्त हेतै छोड़ल नहि जेतै। कमसँ कम ओकरा जे स्तर पर नेग्लिजेंस हेतै लड़ल जेतै। लेकिन दुर्भाग्य छै जे समाज कतऽ जा रहल छै। आओर देखै छियै हमसब फेर काल्हि खनी एबै एहि परिवारके सङ्गे आओर दिनमे जे छै से एक एकटा चीजके आओर बढ़िआँसँ उद्भेदन करबै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।